के भाग गेलियै? हम के ना भाग भीन करू जल्दी। की भेल से? भीन करू। भेल की लग अहाँके कहबै तब न। हमरा की नहि आते? हाँ। बहुत चीज भेलै, बुझले पर चीज भीन करू। हमरा ओते नाटक नहि होय। जाउ न अपन भाय से पूछू न, जाउ न भीन हेबै, डायरेक्ट बात करू न। की ओ भैया, हाँ आब जर में नहीं बनतो, भीन हुए पड़तो। चाहे आइ हो काल्हि हो कहियो तऽ भीन हेबे पड़तो। तोहर कनिया जे जरि जनि कऽ चलो आधा अंगना बहारे छौ आधा छोड़ि दै छौ। हे रो हे देखी भाई भैयारी में कते बनले। हाँ हैं हाँ मौगी सबके बात पर नहीं रही बुझली। नहीं हम से नहीं मानबो। हाँ आब घर परिवार में तो सब ना झगड़ा होइ छौ, देखै छौ 3 दिना से झगड़ा होइ छौ, आधा अंगना बहारे छौ भौजी, आधा की करै छौ हमरा घर दिसन दए आबै छौ। आब की कहै छै जर में नहीं बनतो। My बाबू के बोला आ दूगो भाई भीन भए जो। अरे भीन नहीं हो, ई सबके बात पर नहीं पड़, बुझे नहीं छी। छोटे रहे तोरा से पास खोल के एते टाका करलियो, तू आइ कहै छी कि जे भीन भए जेबै, मौगी सबके बात पर नहीं रह। तो सब दिना लड़ाइए करतो गो से कहतो पहले सब ना आधा अंगना बहारे छौ आधा छोड़ि दै छौ। तोरो कनिया तऽ ओहिना करे देतौ ना। तऽ केना बनतो? भीन नहि हेबे तऽ केना बनतो? अच्छा ठीक छै, नहि है तऽ जर में रहबे तऽ भीने हो। My बाप के बोलाबै छियै। हाँ बोला। बुझली ना, भीने हेबी तऽ भीने सही। खटर बाबू खटर गौ! डेली का डेली खटर खटर नहीं निकले छै। मैं गे या बड़ी का झगड़ा बच गेलो हमरो के फरिया दे। कथी के ए बैसो जो बैसो बैसो। की भेलै? की बात? कथी के हालत छै रे? कथी के हालत छै? कोनो चलि जाइ छै की हालत? कतौ ने जाइया। हाँ सुनू कहै छी अपन जन्म में my के लाभ बुझलियै ने, बाबू के नहि लाभ। अपनो के जखनी पूरा दुकान पर रह के लोग सब के देखबा लगना में जो के गुडबंदी है छै अंगना तू में देखा ना, तू देखा खाला अंगना में। सुन रे, अरे की बात छै रे, सुन ना। बराबर हट कर, कनी हट कर छुबे भाई। हमरे की करै छी? My बाप एला पूछ। हाँ ए, पूछ। की कहै छी? कथी ने बोलेली? हाँ नहीं मां नहि हेतै। My हाँ। अना सुनू ना, तू बैठा दे, बैठ जा। हमरा पहिने बात कर, हम जेठ छियै। My my मना छुबे त ना घुसत ना, घुसत ना। बैठल छै कह ना। हम सुतल रहै छियै, मतलब सुतल रहै छियै, कोनो काम करै छै अंदर में। ई सारा बाबू ई सारा परार क हमरा अंदर में ढा दै छै। हाँ। ओकरा दुआर लख एक दिन हम दुआर पूरा खोपर के फेर दे पे दुआर के तो आका जा के तो पता नहीं कर देखो हैं। हम ए से पर बुआर के फेंक देते आइए हमरा दुआर पर आके दे तो हम नहीं दबा। हम भी नबर मां my एना में चलते हमर। ओतरे ना बात सुनबै, हमर बात नहीं सुनबै। ई 8 बजे तक सुतल रहते, हमहूँ बाहर के फेंक देलू ते सबके अपन उठते कहि कऽ। आबे के जे भीन हेबै ओकरा भीने है से फायदा छै, ओकरा भीने कर दियौ। सबसे बढ़िया मैं भीने कर दे। ओकरा तो दुनू प्राणी काटि कऽ भीन भए जेबै। मैं सुनू, ओकरा भीन कर दियौ।